हे दैया बच्चा काना के आवाज आबे कत से कोनी है देखो पर। आंटी की भेल? हे ओ चोरी में केने के है? कत? हे ओ गाछ से बड़का भूत है बुआ। अच्छा टेंशन नहीं लू, हम बड़का तांत्रिक छी, अहाँ के घबराए के कोनो बात नहीं। हे बुआ ये हमरा तो बड़ डर लगिया, झोरा तोरा सब हम फेंक देली वही ला। हैं झोरो फेंक देली है अपन? हां झोरो छोड़ देली वही ला झोरा। टेंशन नहीं करू, घबराओ नहीं, चलू हमरा साथ। नहीं नहीं हम नहीं जेबे। अरे चलू ना, कहली ना हम बड़का तांत्रिक छी, बड़का तांत्रिक। हे ये बउआ रिक्स नहीं लू, बड़का भूत है उ। अरे ओतबे खेतिए है, 3 रात 4 गो 5 गो के फारा में रखना ही रही छी हम। नहीं घबराओ, चलू ना के झोरा लाब दे छी। झोरा देखो, अहाँ हमरा पराय नहीं मानू, अहाँ हमरा अपना मानू, कियाकि अहाँ के मुंह ना सेम सेम हमरा मौसी जी का मिली है, एहि दुआरे हम मौसी समझ के अहाँ के मदद करऽ चाहै छी। लू न त अब अहाँ मौसी कहियो देली तो अहूँ हमर बहिन बेटे जेहन छी। ठीक है मौसी, चल कत तोर झोरा धैलो, हम ओइ से लाब दै छी, चल। मेरे बेटा रे नहीं जो झोरा आनो ओइला। ये मौसी हम तोरा कहलू ना हम बड़का तांत्रिक छी, तू टेंशन नहीं लेना, चल ना हमरा संगे। हैं छोड़ दे बेटा झोरा तोरा के, चल घर अपना। ये मौसी तोरा झोरा में सामान उमान हो तो फिर जब तू बाजार किने के लागी, चल ना हमरा जने, चल ना। चल तो सामान है, चल चल ना, हम पे चला लिया। चलो मौसी, ये झोरा हां कहाँ कतू है मौसी? ले बेटा चल जल्दी ले, नहीं रहले अरे बउआ। हां तू तो हमरा मौसी कह लेकिन तो के मौसी, जब तोरा हम मौसी मायने ले लियो तो हमर घर द्वार कथी तू पूछे छे? कहली मौसी तोहर घर कत? ए से तो तू ठीके कहै छी बुआ रे, आ हमर घर एही टोला में है। एही टोला में घर हो गे मौसी? हां बउआ। ए देखी हम एतने टा से टोला में आबै छियै। आ बुझाए बात बन गेलै। बाय बाय दोस्त। ए मौसी हमरा बुझाए तोरो घर हम गेल छु। हम चले हमरे छूट गेल। अरे बेटा ई के हो? ई ई हमर भाई है। दे बुला मौसी हो तो मौसी होता है। मौसी गोर लगे छ। खुशी रह खुशी रह। अरे बेटा दुनू को एके बाजी घुम चल आइ छियै? मौसी हम दुनू माया जत जाइ छी तत दुनू भाई। हां लो ना तो लगे छ राम लक्ष्मण जन दुनू को। ले मौसी त तू जो अब जाय प्रति साँझ भ गेल हमरा के घर। चल भैया। अरे बेटा ओते साँझ के जेबी घर, देखे छु जंगल वाला रास्ता नहीं बढ़िया है, नहीं जो चल हमरे घरे रह छी आइ। मौसी अब भेले तू जो हम सब चल जेबे दुनू भाई। नहीं अरे ओना नहीं बात बुझलिए, तू हमर जान बचै लगे हमर बेटा दाखिल छै, चल ना जते दिन मन हो तते दिन रही हमरा घरे। ले तू जिदे करी छी त चल मौसी। अरे मौसी के झोरा पकड़ ला थाली छी, चल मौसी चा अच्छा चा। भगनी मामी कथी भेलो भगनी? हमार हाथ पकड़ी चले केना नहीं केना करी चले आके चले तू हमर घर वाली छे। चल चल तुम देखै छियै त करते हिम्मत भगले हमर घर में चल एलियै या त आ ना बेटा इहे है हमर घर। ये मौसी गाय घर। हां मौसी लेकिन जे कही घर बड़ बढ़िया बनेने छै। अब मौसा विदेश कमाए हो त पक्का नहीं बनवा सकले, लेकिन ये ते बना लेने छियो। ए से बात है। आ, आ कौन घर में पेटी सब रखे रहे छियै? मार छी बेटा धिया पुता है चट लागि गेल बेटा। ने मौसी उ लबका लबका कपड़ा लेने है ना। हां। जे ओकर मन है कि हम पेटिए में चपूत के धरा। तो उ कोन बड़ भारी के बात है? और बड़न के बात लग हम बेटा के मार देला। हमरा घर में 3 गो पेटी, एगो पेटी हम the देब के बेटा। हां हां कते बढ़िया छी मौसी के गाय हैं। देखी बेटा आई घर के ने आन बिरा नहीं समझ, अपन घर जन समझ के। ना ना अब तो हम अति रहबो मौसी, हमरा बड़ नीक लगे घर दुआर। ओना रह ना बेटा, हम अकेले रह छी, मौसा विदेशी हो आ जे भैया तोर से बाहर पढ़ है। त टेंशन नहीं ले, हम दोनों कहै छी ना तोरा कोनो चीज के जरूरी पड़तो अब हम दोनों भाई तोर पूरा करबे, ठीक है? होते बेटा रे, हम सोचे छले भगवान हमरा एक गो बेटा देना, तोरा दोनों के पाइप के हमरा लगे हमरा 3 गो बेटा भ गेला। हां हां मौसी के त चल ना कनी देर ताले आराम करै छी हम। हां होते तू दोनों आराम कर, हम चाय बना के आइन छी। अच्छा हेते मौसी। हां आई वाला घर में चल, आ देखा दे। आई आऊ में जाय वाला है। हां रे आऊ में जाय वाला, पहले में आ ना। आई में आ त के या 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 ये चले ये चले। केना छी? ठीक छी, लेकिन एगो बात दीदी गए। हां जे आदमी हमारा साथ बैठ के मीठ मीठ बात नहीं बोल सके छै त ई आदमी लग तू हमरा पठेने छला, तोरा एकरा पहिले कह देबक चाही कि हम के छी। कथि केलको भाई रे? आय हमरा साथे ई बदतमीजी केलको, हमर एको गो बात नहीं। ए बेटा दा बेटा, ई तोरा कथि कहलको? अकेले तू कर बात नहीं मान लिया क्या हो चिने छी? जबरदस्ती करे छले हमरा जोरे, हम केला चिन्हू ओकरा। ए नहीं चिन्हली ना त चिन्ह ले के है तोहर में ना एकरे अधिकार है। अधिकार? हां तोरा ना एकरे साथ शादी है। तू मामी हम एहन इंसान से शादी उदी नहीं करब से बात बुझ लिया। तू जुआन चलबे छ हमरा से? आय हम तोरा कथि कहलियो त अपने सुन, बेसी मुंह ने लगा। आ एकटा बात आरो, तू जे पकड़ाइयो जाय छली ना तो तोरा बचबे वाला इहे हो। के है चिन्हली? पुलिस है, बुझली? हे हम छी इंस्पेक्टर वाईफाई, रहै छी हाई फाई, आ से तू बेसी नहीं कर कर बुझला कि नहीं? समझा दही एकरा। हमर भाई है बुझली कि नहीं? कनी निमन से बात कर, एहन घर वाला कहियो जिंदगी मिलबो नहीं करत, बुझ गेला कि नहीं? दाई दीदी। हां आज तो डाक बना के पठा। अच्छा चिंता नहीं कर, जो हमरा भाई के पैक बना के देगो। जो हम काम सब नहीं करब, पैक तक करब। हम तोरा कथि कहलियो से नहीं सुनाई। हां जो रहेगा आई थोड़ा धार का हम आप को हाथ हम। केला ओना चकुआइ छी? कैला चकुआइ छी दोस? घर में अबते मात्र अहाँ अपन गुने बिसरि गेली। ए त घर ठीक अबै छी दोस कि कोन घर में चोरी करा के है। अच्छा नहीं कोनो बात, ठीक है ठीक है से त ठीक अबै छी दोस, लेकिन एगो बात कहू दोस। कथी? हमरा सबसे सेफ बुझाइया मौसी के घर, कैला कि मौसी घर में पैसले छी। हां एहिमे पैसा ला कोनो दिक्कते नहीं है, लेकिन दोसर घर में जब पैसबै हां तो कनी दिक्कत है। ओनाहितो तो मौसी के घर में देख लिया एगो पेटी बिना तले के। त की जै घर में रहे छी तै घर में हाथ मारबै? दोस अहाँ केहन बात बजै छी, कोनो एहि घर में अपना के जिंदगी भर रह के है यौ दोस। जिंदगी भर बौआइ से बढ़िया रहे लागी त घर के ठिकाना मिल गेल है। आ अपना सब त 12 उ काम सब करते छी त ओहि घर में अहाँ केना किछु चोरी करब? तिनका यहूँ तो अपन दिमाग लगाओ। दोस कैला अहाँ इमोशनल होइ छी? अपना कोनो एहि घर में खुट्टा गाड़ने छी? अपना के कामे ही है, जेकर घर मिलले ओकरा घर में रह के है। हाँ। आ ओकरे घर में चोरी करे के है आ निकल जाए के। दोस एगो बात कहू, हमरा अहाँ जे करै छी ने से हमरा एको रत्ती नीक नहीं लगी। अपना सबके उ बेटा बेटा कहिए, अपना सब ओकरा मौसी मौसी कहै छियै, आ तब ओकरा घर में चोरी करबै नहीं, हमरा बढ़िया बात नहीं बुझाय। दोस एगो बात कहू त अहाँ हमरा कहै छलियै अपना आर के धंधा में नो प्यार नो लव, त अहाँके कैला माया लगे एकरा पर? पैसा जे रहतै त अपना सब होटलो में खायब ने। टेंशन नहीं करू, आइ राते में हाथ मारे के। हां आइ सब नीक लगै राइते राति। तऽ ठीके है दोस्त, जेमे अहाँ खुशी ओहिमे हमहूँ खुशी। ये दोस्ती तेरे दम से। चलो जाइए मौसी खाना बनबै, चलो। चल बैग लगा। नहीं, आराम से आराम से। हमरा से डर लगे यहाँ के। जिंदगी तो बिताई के हमरे संग, आराम से करो। लगा देले छी। लगा देला से नहीं, हाथ से उठा के ओतबो अहाँ नहि कर सकै छी। धिया पहिले पियो न पैक। ठीक छै। लू न आरो लू न। यो गिलास में कथी धिया पुता जी का पी छी, बोतले लग के पीऊ न मर्दावा जी का। ओ से बात। तो की कथी छी, इहो पीऊ न जल्दी जल्दी। पीबै हम नहीं पीबै। आरो आइन दो। नहीं पीबे टा करबै, बात छै। हमरा हाथ से पिए के बड़ शौक छलै, रुकि गेलै न।